नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन। आइ फागुन शुक्ल पूर्णिमा पहाड़ी तथा हिमाली जिला में होली पाबनि मनाओल गेल। मधेश में शुक्र दिन आ शनि दिन मनाओल जायत। माध्यमिकी परिक्रमा के टोली आइ जनकपुर आबि रहल। काल्हि अंतर्गृह परिक्रमा जनकपुर आ लगपास के क्षेत्र में शनि दिन होली। एहि वर्षक महामूर्ख के उपाधि राष्ट्रीय सभा सदस्य वृखेश चंद्रलाल के भेटल। भोजपुरी स्टार निरहुआ के गीत में झुमल जनकपुर। वाम गठबंधन आ फोरम नेपाल बीच के वार्ता सहमति नजदीक, एक दू दिन में ठोस निर्णय लेल जायत। राष्ट्रपति चुनाव के तैयारी तीव्र, निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल। आब समाचार विस्तार से। फागुन शुक्ल पूर्णिमा के दिन मनाओल जाय वाला फगुआ अर्थात होली पाबनि बृहस्पति दिन हिमाली तथा पहाड़ी जिला सब में हर्षोल्लासक संग मनाओल गेल अछि। बसंत ऋतु के आगमन संगे एक दोसर के मेल मिलाप आ सद्भाव के संदेश लऽ कऽ आबय वाला फगुआ पाबनि आइ परंपरागत रूप में विभिन्न रंग आ लोला खेल कऽ मनेबाक परंपरा अछि। किछु वर्ष आगू धरि उपत्यका में एकदमे उग्र रूप में मनाओल जायवला ई पाबनि पुलिस के सक्रियता के कारण पछिलका समय सभ्य बनऽ लागल अछि। सड़क में काम विशेष से चलऽवला सबके इच्छा विपरीत रंग आ लोला मारऽवला के क्रम समेत आब एकदमै कम भेल अछि। त्रेतायुग में दैत्यराज हिरण्यकश्यप विष्णु भक्त अपन पुत्र प्रहलाद के मारऽ के उद्देश्य से ब्रह्मा से आगि छुअ नहीं सक के वरदान पौने अपन दीदी होलिका के प्रहलाद के साथ दनकि रहल आगि में घूसऽ लगौला से होलिका के अपने भस्म भ दहन भेल, मुदा भक्त प्रहलाद के आगि छुअ समेत नहीं सकल कथा ई पाबनि संग जोड़ल गेल अछि। वही बेर से शक्ति के दुरुपयोग करऽवला पापी प्रवृत्ति के प्रतीक बनल होलिका मारल गेल उपलक्ष्य में होली फगुआ खेल के परंपरा शुरू भेल मानल जाइत अछि। तहिना कऽ द्वापर युग में श्री कृष्ण भगवान के मार कंस द्वारा पठाओल गेल राक्षसनी पुतना अपन दूध पियाबऽ लगला पर असफल भऽ मरल छली। मधेश में समेत पूर्णिमाक प्रात भेने अर्थात शुक्र दिन होली पाबनि मनाओल जेबाक प्रचलन अछि। जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा सम्पन्न भेला के बाद अर्थात शनि दिन मात्रे होली पाबनि मनाओल जायत। एहि वर्ष के होली में 1103 टा सवारी साधन के पुलिस नियंत्रण में लेलक अछि। होली के अवसर पारि कऽ ट्रैफिक नियम विपरीत चलौने 1103 टा सवारी साधन सबके नियंत्रण में लेल गेल छल, जाहि मध्ये 83 टा सवारी साधन मादक पदार्थ सेवन कऽ चलाओल गेल पाओल गेल। महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखाक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक मुकुंद मरासिनी जानकारी देलनि। नियंत्रण में लेल गेल सवारी साधन के साँझ में 6 बजे से फिर्ता करऽ के काज शुरू केने छल। एहि वर्ष होली में अप्रिय घटना नहि भेल समेत पुलिस जनौलक अछि। एक गोटे गंभीर घायल बाहेक अन्य कोनो अप्रिय घटना नहि भेल समेत प्रवक्ता मरासिनी जानकारी करौने छथि। नियंत्रण में लेल गेल सवारी साधन के यातायात व्यवस्था एन अनुसार कार्यवाही कयल जायत। महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा बेरिया में समेत अप्रिय घटना होबय सकबाक कहैत सवारी साधन चेक जाँच के काम के कड़ा बनौने छल। बेरिया में मादक पदार्थ सेवन कऽ होबय सकबाक दुर्घटना के मद्देनजर राखि कऽ चेक जाँच में कड़ा बनाओल गेल समेत प्रवक्ता मरासिनी स्पष्ट केने छलथि। होली के समय में गाओल जायवला होलैया गीत लोप होइत गेल प्रति महोत्तरीवासी लोकनि चिंता व्यक्त केलनि अछि। विगत में होली नजदीक आबि रहल समय बाल बच्चा से लऽ कऽ वृद्ध वृद्धा धरि होलिका गीत सब गबैत छल, मुदा एखन होलैया गीत गाबयवला के संख्या कम होबय लागल प्रति ओ सब चिंता व्यक्त केलनि अछि। एक दोसर के कलह बिसरि कऽ समाज में भाईचारा बढ़ेबाक उद्देश्य से मनाओल जायवला होलैया कार्यक्रम के लोप होबय से बचाबय पड़बाक महोत्तरीक स्थानीयवासी लोकनि बतबैत छथि। बसंत पंचमी होइ छलै, ओहि दिन से रंग अबीर शुरू भए जाइ छलै और होली के गीत शुरू भए जाइ छलै। पहिले आदमी सब एक टाइम समूह में जा करके जैसे होली के गीत गबै छलै, सबके घर घर जाइ छलै, दुरा दरवाजा पर जाइ छलै, ओहिठाम चाय नाश्ता होइ छलै और भाईचारा बढ़ै छलै। अभी के युग में जे छै से युवा सब जे छै से ज़्यादा जे है से रक्सी ज़्यादा खाइ छै, दारू ज़्यादा खाइ छै, ओहिके कारण जे है से मारि पीट भए जाइ छै। एहिके लेकर के आदमी सब नहि कोइ जाइ छै और संस्कृति में जे है से फर्क पड़ै छै, डिफरेंस पड़ि रहल छै। संस्कृतिक में लऽ के भाईचारा जे छै बिगड़ि रहल छै और संस्कृति में धराप पड़ि रहल छै, धराप पड़ि रहल छै। आब देखियौ पहिले तऽ रहलियै बुढ़वा सब रहलियै डम्प लऽ के दलान दलान सबमे रहलियै गबैत, आब युग दस आब दोसरे भऽ गेलै तऽ आब कोइ नहि अबै छै, सब अपना अपना घरे रहि गेल, अपना अपना टीवी देखऽ लागल। अपना सब ओहिमे रहि गेल जैसे ओहिमे होली कैसेटमे सुनऽ लागल। आ बुढ़वा सब जे पहिले रहलियै तऽ महादेव मठ नहि जाइ छलियै, होलैया सब गबै छलियै, शिवराति से लऽ के हर चीज दलानमे जहिये शिव पंचमी होइ छलै तहिये से लोक गबै छलैया, तहिये से फगुआ मनबै छलियै हिन्दू धर्म। कैला गबै छलियै? आ कैला गबै छलियै, सब कोइके एकजुट भऽ रहै छलियै, फगुआ मनबै छी हिन्दू धर्म के, ताहि लागि गबै छलियै। आ रहै छलियै कि आब जैसे आइ अंतगिरही भेलै तऽ समझ जरेलक, सब कोइ हिल मिल के गेल, समझ जरेलक, जैसे लंकापुरी कैसे जड़ी कैसे जड़ी, तऽ एना कऽ के गेल। तऽ तेना तेना के हिन्दू धर्म सब सब बुढ़वा सब गबै छलियै, जोगिरा भेल, हर चीज भेल। गा दियौ तऽ 2 लाइन। हाँ, फागुन में ओ सब पछिलका समय होली के नाम में होब जा रहल विकृति सब प्रति चिंता व्यक्त केने छलथि। होली के अवसर में महोत्तरी के जलेश्वर में फगुआ फुरर दंग कार्यक्रम समेत सम्पन्न भेल अछि। मिथिला सांस्कृतिक विकास केंद्र आयोजना केने फगुआ फुरर दंग कार्यक्रम में विभिन्न ठाम से आयल होलैया सब गीत गाबि के होली पाबनि के शुभकामना आदान प्रदान केने छलथि। कार्यक्रम में समाज में भेल विकृति के केंद्रित क कविता वाचन समेत कयल गेल छल। कार्यक्रम में जिला समन्वय समिति के सभापति सुरेश प्रसाद सिंह, जलेश्वरनाथ नगरपालिका मेयर रामशंकर मिश्र, प्रहरी उपरीक्षक कुबेर कड़ायत, प्रदेश सांसद अभिराम शर्मा, बुद्धिजीवी लगायत सबके उपस्थिति छलै। 133 किलोमीटर लम्बा पैदल यात्रा सम्पन्न भ माध्यमिक परिक्रमा टोली जनकपुर आबि गेल अछि। सीमावर्ती बिसौल सँ श्रद्धालु लोकनि जनकपुर पहुँचल छथि। प्राचीन मिथिलाक राजधानी जनकपुर के लगपास में 15 दिन धरि घुमयवला धार्मिक यात्रा 2 सप्ताह आगू मध्य धनुषाक कचुरी स्थित मिथिला बिहारी मंदिर से शुरुआत भेल छल। रामजानकी टोलाक अगुवाई में निकलल धार्मिक पैदल यात्राक टोली भारत के कलना, महोत्तरीक मठियानी, जलेश्वर, मढ़ई, ध्रुवकुंड, कंचनवन तथा धनुषाक पर्वता, धनुषा धाम, सतोखर और ही भारत के बिसौल तथा कल्याणेश्वर होइत जनकपुर आबि गेल अछि। श्रद्धालु लोकनि फागुन पूर्णिमाक प्रात भेने शुक्र दिन भोर में जनकपुर के अंतर्गृह परिक्रमा क धार्मिक यात्रा के विधिवत रूप में सम्पन्न करत। मिथिला में अंतर्गृह परिक्रमाक प्रात भेने होली पाबनि मनेबाक परंपरा रहल अछि, जाहि के कारण एहि वर्ष जनकपुर आ लगपास के क्षेत्र में शनि दिन होली पाबनि मनाओल जाइत अछि। श्रद्धालु लोकनि विश्राम करबाक 11टा स्थान धार्मिक महत्व के रहल अछि। फुलहर में राम आ सीता बीच पहिल मिलन भेल विश्वास अछि त मठियानी में विष्णु के प्रख्यात मंदिर अछि। कंचनवन में राम आ सीता फागुन खेलने किंवदंती अछि। सीता स्वयंवर के बेर में तोड़ने शिव धनुष के एकटा टुकड़ा धनुषा धाम में खसल किंवदंती अछि त सतोखर में सप्त ऋषि के आश्रम रहल विश्वास अछि। मिथिला बिहारी मंदिर के महंत के नेतृत्व में हजारों साधु संत, महंत तथा गृहस्थ एहि धार्मिक यात्रा में सहभागी होइ छथि। 15 दिवसीय चलयवला धार्मिक यात्रा एहि क्षेत्र के सबसे लंबा समय धरि चलयवला धार्मिक यात्रा अछि। भक्तजन के टोली नेपाल के 105 तथा भारत के 28 के कुल 133 किलोमीटर पैदल यात्रा तय करै छथिन। प्राचीन मिथिलाक राजधानी जनकपुर के चारू कोना में स्थापित 4टा शिवालय सब कलानेश्वर महादेव, जलेश्वर महादेव, क्षीरेश्वरनाथ आ सप्तेश्वर महादेव के आधार मानिकऽ परिक्रमा करबाक परंपरा अछि। एहि वर्ष के महामूर्ख के उपाधि राष्ट्रीय सभा सदस्य बिरखेश चंद्र लाल पौने छथि। मिथिला नाट्य कला परिषद प्रत्येक वर्ष आयोजना करैत आयल महामूर्ख के सम्मेलन से एहि वर्ष के महामूर्ख के उपाधि एक विशेष समारोह के बीच राजपाक वरिष्ठ उपाध्यक्ष समेत रहल बिरखेश चंद्र लाल पौने छथि। मिनापक अध्यक्ष परमेश झा के अध्यक्षता में भेल महामूर्ख सम्मेलन में लाल महामूर्ख के उपाधि पौने संगे प्रमुख अतिथि घोषित भेल छलनि। होली पाबनि में प्रमुख जनकपुर के प्रमुख आकर्षण मध्य के एकटा महामूर्ख सम्मेलन समेत अछि। मिनाप महामूर्ख के उपाधि के लेल आधा दर्जन से बेसी व्यक्तित्व के नाम ऊपर विचार विमर्श केने छल। स्रोत के अनुसार माओवादी केन्द्रक नेता मातृका प्रसाद यादव, चर्चित उद्योगपति उपेन्द्र महतो, नेपाली कांग्रेसक नेता प्रदीप गिरी मध्ये एक गोटे के महामूर्ख के उपाधि प्रदान कयल जेबाक चर्चा छल। तहिना के जानकी मंदिर में सम्मानजनक उपस्थिति में भेल सम्मेलन से गायवती के उपाधि राष्ट्रीय सभा सदस्य नेपाली कांग्रेसक नेत्री मुक्ता यादव, लोढ़ा शंकर के उपाधि प्रदेश सांसद परमेश्वर शाह, दिलतोरिया के उपाधि परमिला देवी दास, मैनावती के उपाधि रीता देवी झा के प्रदान कयल गेल अछि। चौपाटा नंद के उपाधि मुन्ना सराफ, हरा शंख के उपाधि रामशीष यादव, हिरामत के उपाधि मठियानी महोत्तरी के मेयर हरि प्रसाद मंडल, बंसकुरहेर के उपाधि बीरगंज के महेश दास, वज्रकीट के उपाधि जीवनाथ चौधरी के प्रदान कयल गेल अछि। तहिना कऽ गिरगिटिया के उपाधि ललित शाह, चपाटानंद के उपाधि राजविराज के ब्रजमोहन झा, टुनमुसरी के उपाधि रेणु झा, अगल बदली के उपाधि अधिवक्ता रेखा झा, खेसारी लाल के उपाधि हंसपुर के मेयर रामज्ञान मंडल आ मुसरी लाल के उपाधि हीरा भगत के प्रदान कयल गेल अछि। जनकपुर में 2061 साल से महामूर्ख सम्मेलन शुरू होइत आयल अछि। 2061 साल में महामूर्ख के उपाधि मैथिली कवि नरेश ठाकुर, 2062 में एमाले नेता शीतल झा, 63 में जनकपुर नगरपालिका के तत्कालीन मेयर हरिबहादुर बिसी, 64 में सद्भावना नेता ओम कुमार झा, 65 में वरिष्ठ साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल, 66 में पूर्व मंत्री एवं नया शक्ति के नेता रामचंद्र झा, 67 में नेपालक चर्चित राजनीतिक विश्लेषक सीके लाल, 68 में साहित्यकार रामभरोस कापेर भ्रमर, 2069 में नेपाली कांग्रेस धनुषाक सभापति रामसरोज यादव, 70 में तमलोपाक नेता एवं सांसद डाक्टर विजय कुमार सिंह, 71 में एमाले नेता एवं सांसद शत्रुघ्न महतो आ 72 में शमशान घाट के स्वर्गद्वार बनाकर चर्चा में आयल समाजसेवी पवन सिंघानिया के महामूर्ख के उपाधि प्रदान कयल गेल छल। एहि वर्ष सप्तरी के गत वर्ष सप्तरी के मलेठ में भेल घटना के कारण अंतिम समय में जाकर कार्यक्रम स्थगित कयल गेल छल। होली पाबनि में उच्छृंखल गतिविधि होबय नहि देबय धनुषा पुलिस सुरक्षा व्यवस्था कड़ा कयने अछि। सुरक्षा व्यवस्था कड़ा करय के साथे धनुषा पुलिस सुरक्षा सतर्कता समेत अपनौने अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा आइ जनकपुर में पत्रकार सम्मेलन के आयोजना क होली के लेल मिलाओल गेल सुरक्षा व्यवस्था के विषय में जानकारी करौने छल। उच्छृंखल गतिविधि करवला व्यक्ति के कानून बमोजिम कार्रवाई करबाक जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता डीएसपी प्रवीण धताल जानकारी करौने छलथि। भन्दिने हामीले पनि हाम्रो प्रहरी राखेर अलि सम्झाइरहेको छौँ। कार्यक्रम सकिने बित्तिकै तपाईँहरू आउन सक्नुहुन्छ, अहिले 12 बजीतिर जानुहोस् भने त्यहाँ प्रहरीलाई भनिदिने भनेर भनिदिरहेको छु। त्यसले गर्दा दुवै पक्षलाई तत्कालै असर नपर्ने त्यो एउटा बाटो निकाल्न सक्छौँ। अन्तर्गृह परिक्रमा रोडमा माछा मासु वितरण नगर्ने गर्ने निर्णय गर्ने नगरपालिका, मैले पहिला पनि तपाईँहरूलाई यहाँ यही कुरा उठाएको थिएँ, मैले भनेको थिएँ नगरपालिकाले डिसिजन गरोस्, उहाँहरू अगाडि निक्लिदिनुहोस् मात्रै, हामी तत्कालै कारवाही गर्न तयार छौँ। कसलाई उठाउनु पर्ने, कसलाई कहाँ हटाउनु पर्ने, घर बचाउनु पर्ने सबै हामी गर्छौँ भनेर लेखेको छैन। हाम्रो जुन सुरक्षा कानुन छ त्यहाँ माछा मासु रोक्ने यताउता केही पनि लेखेको छैन। उच्छृङ्खल गतिविधि गर्नेलाई पक्राउ गर्ने चाहिँ छ होलीमा यताउता, त्यो त कसले भन्नु पर्दैन, त्यो हाम्रो काम हो। तर यो परिक्रमा रोडलाई कति खुल्ला राख्ने, कति के गर्ने, कहाँ बिक्री गर्नु जाने त्यो हाम्रो फेरि प्रत्यक्षमा पर्दैन। त्यो रोक्न सम्बन्धित संस्थाले इनिसिएसन लिनु पर्यो, निर्णय गर्नु पर्यो र उहाँहरू अगाडि लाग्नुभयो भने त्यसको कार्यान्वयनको चरणमा आइपर्ने बाधाहरूको लागि हामी सुरक्षा दिन हरदम तयार छौँ। त्यसैले मैले पहिला नै नगरपालिकाले भनिसकेको छु, तपाईँले तोक्नुहोस् परिक्रमा रोड भने कहाँसम्म पर्ने, कहाँसम्म पाउने नपाउने भनेर एक दिन तपाईँहरूले तोक्नुहोस्, यकिन गर्नुहोस्, बैठक राख्नुहोस् अनि हामीलाई भन्नुहोस्, तपाईँहरू अगाडि लगिदिनुहोस्, ल यो हटाइदिनुहोस् भन्नुहोस्, 2 मिनटमा हटाएन भने हामीलाई भन्नुहोस्। होली पाबनि के ध्यान में राखिक नेपाल पुलिस, सशस्त्र पुलिस लगायत के सुरक्षा संयंत्र परिचालन कयल गेल धनुषाक जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता धिताल बतौने छलथि। साथे परिक्रमा क्षेत्र भीतर माछ माउस मदिरा बिक्री वितरण में समेत पूर्ण रूप में प्रतिबंध लगाओल गेल हुनक दावी छलनि। प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष समेत नायिका करिश्मा मानन्धर के ललितपुर गोदावरी स्थित अपन निवास में कलाकार सब होली पाबनि मनौने छथि। नायिका मानन्धर कलाकार सबके अपन निवास में बजा कऽ एहि वर्ष समेत होली पाबनि मनौली अछि। ओहि अवसर में नायिका रेखा थापा, हास्य कलाकार सीताराम कट्टेल धुर्मुस, कलाकार लोकनि निर्मल शर्मा लगायत के उल्लेख्य सहभागिता छलनि। होली में आयल कलाकार सबके फिल्म निर्माता तथा करिश्माक पति विनोद मानन्धर स्वागत केने छलथि। मानन्धर के आइ जन्मदिन समेत पड़ल अछि। नायिका करिश्मा मानन्धर सब कलाकार सब संगे एकैटा स्थल में भेंट होबाक बेलासँ हरेक वर्ष होली अपने निवास में मनबऽ लागल धारणा रखले छथि। ओहि अवसर में नवप्रवेशी कलाकार सबके समेत उल्लेख्य जमघट देखल गेल छल। भोजपुरी फिल्म इंडस्ट्रीज के सुपरस्टार दिनेश लाल यादव निरहुआ जनकपुर के दर्शक लोकनि के मिथिला आ जनकपुर संबंधी गीत में नचाबऽ सफल भेलनि। यशराज फिल्म प्रोडक्शन के आयोजना में जनकपुर के तिरहुतिया गाछी में भेल होली हंगामा मैथिली तथा भोजपुरी कार्यक्रम में मंच में चढ़ल लगते निरहुआ माता जानकी के प्रणाम केने छल आ जनकपुर तथा मिथिलावासी के लेल रचल गेल दूटा गीत में दर्शक सबके नचाबऽ सफल भेल छलनि। सीता माई जनकपुर आइल बानी हे देवी माई रउआ से आपन का परिचय बताई, चूमे के चाहत खाली पाँव, चूमे के चाहत खाली पाँव, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है। आई दुआरे बनी हे देवी माई, रउआ से आपन का परिचय बताई। आई दुआरे बनी हे देवी माई, रउआ से आपन का परिचय बताई, चुन के चाहत खाली पाँव, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है, निरहुआ नाम है। नहीं नहीं रहने दीजिए आप। हाँ आप लोग मत, ये अपने से कुछ गा दिए, गा ले दो लाइन तनी मिथिला खातिर। मिथिला परिक्रमा, मिथिला परिक्रमा आइ जनकपुर आयल आ परंपरा अनुसार परिक्रमावासी तिरहुतिया गाछी में रह के परंपरा रहला से परिक्रमा में सहभागी तीर्थालु लोकनि के समेत कार्यक्रम में सहभागी होबऽ देल गेल छल। शुरू में मैथिल भाषा में दर्शक के संबोधन केने ओ जनकपुरवासी आ मिथिलावासी के केंद्रित क विभिन्न प्रस्तुति सब देने छलथि। भलगर कार्यक्रम होबाक प्रचारबाजी समेत भोजपुरी कलाकार सब गलत साबित क देने छल। ओ सब सभ्य आ मिथिला पोशाक में मंच में देखल गेल छलनि। नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड में बृहस्पति दिन शुक्र दिन 24 घंटा गाड़ी चलाब देल जायत। होली के लेल काठमांडू उपत्यका से तराई क्षेत्र में जायवाला यात्रु के संख्या बढ़त ताहि हेतु गाड़ी चलाब सड़क खुला कयल गेल ट्रैफिक पुलिस जनौलक अछि। सड़क विस्तार के काम भ रहला से और दिन दैनिक भोर में 10 बजे से 4 बजे धरि एहि सड़क खंड में गाड़ी चलाब रोक लगाओल जाइत अछि। नेपाली कांग्रेसक नेता लोकनि पार्टी संसदीय दल के नेता सर्वसम्मत चयन करऽ पड़बाक में जोर देने छथि। पार्टी सभापति शेरबहादुर देउवा आ पूर्व महामंत्री प्रकाशमान सिंह संसदीय दल के नेता के लेल उम्मीदवारी देबाक तैयारी भऽ रहल समय पार्टीक नेता लोकनि सर्वसम्मत रूप में दल के नेता चयन करऽ पड़बाक आवश्यकता में जोर देलनि। पार्टी कांग्रेस नेता भीमसेन दास प्रधान देश जनता आ पार्टी के हित के लेल समेत संसदीय दल के नेता चयन के लेल निर्वाचन में जाय उपयुक्त नहि होबाक तर्क रखने छलथि। ओ पार्टी के एकताबद्ध बनाकर ल जाय के लेल संदेश देव समेत नेता लोकनि दल के नेता में प्रतिस्पर्धा नहीं करबाक चाही धारणा रखने छलथि। सहज गर्ने बाटो बनाउन सक्छ, तर उहाँले आफूले उठ्ने इच्छा जाहेर गरेपछि त्यो अरूको दावेदार चाहिँ त्यहाँ अलिक कमजोरै हुन्छ। हिजो मैले पनि को प्रधानमन्त्री हुनुपर्छ भन्ने विषयमा सुशील कोइरालाजी र रामचन्द्र दाई रेसमा थिएँ, तर मैले त्यो के भने अब पार्टी सभापतिले इच्छा गरेको प्रधानमन्त्री पार्टी सभापति हुन्छ भनेर भनेको थिएँ। होइन, यो चाहिँ एउटा सिस्टम पनि हो। तर अहिले अब पार्टी ओह्रालो लागेको अवस्थामा होइन, अब सङ्ख्यात्मक रूपमा हाम्रो प्रतिनिधि स्थानीय निकायदेखि प्रदेश र प्रदेश सभासम्म हामी कमजोर भएको अवस्थामा चाहिँ सकभर अहिलेको अवस्थामा अझै पनि 3-4 दिन बाँकी छ होइन, सहमतिमा बिन्नु सक्यो भने त्यो सबभन्दा पार्टी र आम चाहिँ नेपाल पार्टी प्रतिपूर्ण साथी र काङ्ग्रेसप्रति विश्वास गर्ने जनताको लागि चाहिँ यो सुख समाधान हुन सक्छ। नेता मोहम्मद अफ्ताब आलम समेत संसदीय दल के नेता सर्वसम्मत चयन होबऽ पड़बाक दावी केलनि। ओ पार्टी निर्वाचन में पराजय बेहोरने बेर में दल के नेता चयन में विवाद करऽ नहि होबाक दिस पार्टी नेतृत्व के गंभीर ध्यान आकर्षण करौने छलथि। नेता आलम 5 वर्ष भीतर पार्टी के पुराने अवस्था में घुराब समेत दल के नेता चयन सहमति के आधार में करऽ उपयुक्त होबाक सुझाव पार्टी नेतृत्व के देने छलथि। तेना कऽ नेता तुला नारायण चौधरी जे नेता के नाम में सहमति होइत अछि ओकरा दल के नेता चयन करऽ पड़बाक धारणा रखने छलथि। कांग्रेस संसदीय दल के निर्वाचन सोमदिन होबऽ जा रहल अछि। निर्वाचन के लेल सभापति देउवा के उम्मीदवारी स्वाभाविक दावेदार के रूप में देखल गेल अछि त पूर्व महामंत्री सिंह के देउवा पूर्णता असफल भेल दावी करैत उम्मेदवारी देबाक घोषणा केने छथि। पार्टीक वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल पक्ष समेत पार्टी चुनाव में हार बेहोरने बेर में देउवा संसदीय दल के नेता में दावी नहि करबाक चाही तर्क रखैत आयल अछि। सत्तारूढ़ वाम गठबंधन आ संघीय समाजवादी फोरम नेपाल संविधान संशोधन आ सरकार विस्तार के विषय में सहमति नजदीक पहुंचल अछि। बृहस्पति दिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल द्विपक्षीय छलफल में संविधान संशोधन के विषय में लिखित सहमति क अगाडि बढ़ब आ मंत्रालय भागबंटाक विषय में अपन अपन दल भीतर छलफल क सहमति में पहुंचबाक निर्णय कयल गेल अछि। कतेको विषय में निष्कर्ष में पहुंचाब आगू पार्टी भीतर आंतरिक छलफल कर जका वार्ता के निरंतरता देव के निर्णय कयल गेल संघीय समाजवादी फोरम नेपाल के सह अध्यक्ष राजेन्द्र श्रेष्ठ जानकारी करौने छथि। सह अध्यक्ष श्रेष्ठ के अनुसार 2 दिन भीतर राजनीतिक सहमति का फोरम समेत सरकार में सहभागी हैत। होइन, यस्ता कुराहरू त हामी आन्तरिक गृह कार्य गर्न भोलि चाहिँ संयन्त्र बनाएर गर्छौँ र अहिले चाहिँ हाम्रो एउटा जुन अन्डरस्ट्यान्डिङ छ त्यसलाई नै अब आफ्नो पार्टीहरूमा अनुमोदित गराएर अगाडि बढ्ने प्रक्रियागत कुराहरू, अनि त्यसमा अब धेरै कुराहरू अहिले चाहिँ हामी प्रवेश गरिसकेका छैन। त्यसको लागि त भविष्यमा कुनै संयन्त्रहरू बन्छ, आन्तरिक गृह कार्य हुन्छ, त्यसअनुसार जान्छौँ र अहिलेलाई चाहिँ हामीले मोटो सहमति चाहिँ राजनीतिक रूपमा गर्ने हो र त्यस हिसाबले संविधान संशोधनसँग सम्बन्धित कुराहरू संविधान संशोधन गरेर र जुन कुरा सरकार आफैले गर्न सक्छन् सरकारले गर्ने। अहिले पोलिटिकल एग्रिमेन्ट हुन्छ, त्यसपछि त्यो एउटा विश्वासको वातावरण बन्छ, आपसी सहमतिमा यी कुराहरू परिवर्तन भएर जान्छ। एक दुई दिन अझै लाग्ला। बृहस्पति दिन के बैसार में मंत्रालय भागबंटाक विषय औपचारिकता पाउने रहितो फोरम नेपाल ओहिमे पार्टी भीतर छलफल कर पर्बाक अडान रखने छल। प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली, माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल फोरम नेता के एकटा मंत्री एकटा राज्य मंत्री देव तैयार भेल छथि। मुदा फोरम 3टा मंत्रालय के दावी केला के बाद दू पक्ष बीच के सहमति लंबा भेल स्रोत के दावी अछि। प्रधानमंत्री ओली प्रदेश नंबर 2 के समेत संतुलित ढंग से अगाडि बढ़ाव प्रदेश उपेंद्र यादव नेतृत्वक फोरम नेपाल के सरकार में सहभागी कराबऽ लायक पड़ल बताओल गेल अछि। आगामी फागुन 29 गते होबय जा रहल राष्ट्रपति चुनाव के लेल निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल अछि। नयाँ बानेश्वर स्थित संघीय संसद भवन परिसर भीतर बृहस्पति दिन से राष्ट्रपति निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल अछि। नयाँ संवैधानिक व्यवस्था अनुसार राष्ट्रपति के निर्वाचन सम्पन्न कराब निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल निर्वाचन अधिकृत पाटन उच्च अदालत के न्यायाधीश तिल प्रसाद श्रेष्ठ जानकारी देलनि। राष्ट्रपति निर्वाचन अधिकृत के कार्यालय आगामी 21 गते सोमदिन से शुरू होबय जकाँ निर्वाचन कार्यतालिका समेत सार्वजनिक केने अछि। 21 गते मतदाता नामावली प्रकाशन करबाक, 23 गते उम्मेदवार मनोनयन करबाक आ 29 गते राष्ट्रपति निर्वाचन के मतदान होबय जकाँ निर्वाचन कार्यतालिका तय कयल गेल समेत निर्वाचन अधिकृत श्रेष्ठ जानकारी करौने छथि। निर्वाचन आयोग के गत फागुन 15 गते बैसल बैसार से पाटन उच्च अदालत के न्यायाधीश श्रेष्ठ के राष्ट्रपति निर्वाचन अधिकृत में नियुक्त कयल गेल छल त संघीय संसद भवन परिसर भीतर निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना करबाक निर्णय कयल गेल छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार देश विकास में प्रतिबद्ध रहल धारणा रखलेने अछि। प्रधानमंत्री ओली देश बनाब बाहेक अपन कोनो दोसर स्वार्थ नहि रहल धारणा रखलेने अछि। बृहस्पति दिन हुनका बधाई देबय बालुवाटार पहुंचल नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स के प्रतिनिधि सब संगे के सामूहिक भेंट में ओ व्यवसायी सबके दुख the क लाभ लेबय के पक्ष में स्वयं नहि रहल धारणा रखलनि। प्रधानमंत्री ओली देश के आर्थिक वृद्धि दर के बढ़बैत लजेबाक लेल सब क्षेत्र ओतबे प्रयास करऽ पड़त धारणा रखने छलथि। यो कतिपय पुराना ट्रेडिसनल बाटाबाट ट्रेडिसनल गतिबाट मात्रै अगाडि बढ्दैन, किनभने यो देश विकासमा प्रतिबद्ध छ। ट्रेडिसनल बाटाबाटै बढ्ने भए त अस्ति बन्थ्यो, ट्रेडिसनल गतिमै हुने भए त अस्ति भएन। त्यस कारण हामीले बाटामा पनि परिवर्तन ल्याउँछौँ र गतिमा पनि परिवर्तन ल्याउँछौँ, हाम्रा तरिकाहरूमा पनि परिवर्तन ल्याउँछौँ। अब साथीहरूले सुझावहरू दिनुभएको छ, उनीहरूले बधाई ज्ञापन गर्नुभएको छ, बधाईका लागि म धन्यवाद भन्न चाहन्छु। शुभकामना भन्नुभएको छ, धन्यवाद छ। मलाई प्रधानमन्त्रीको रूपमा दिएको शुभकामना। प्रधानमंत्री ओली सरकार भ्रष्टाचार के अंत करबाक प्रतिबद्धता समेत व्यक्त केने छलखिन। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ा सरकार पूंजी प्रवाह के उच्च प्राथमिकता देबाक धारणा रखने अछि। अर्थमन्त्री खतिवड़ा कानून बमोजिम कम कर उठेबाक समेत स्पष्ट कयलनि अछि। ओ स्थानीय तह, प्रदेश आ संघीय संरचना संघीय सरकार कानून के सीमा भीतर रहिक मात्रै कर उठाब पाओत कानूनी व्यवस्था रहल समेत स्मरण करौने छलथि। बृहस्पति दिन नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स के प्रतिनिधि लोकनि के भेंटघाट के क्रम में हो अर्थमन्त्री खतिवड़ा सरकार आ व्यवसाय बीच कहियो काल स्वार्थ ओझरा जाइत अछि कहैत पूंजी प्रवाह के बढ़ावा देबऽ के काम में सरकार के जतेक सकब सहयोग कर समेत आग्रह केने छलथि। सरकार र व्यवसायका बीचमा केही स्वार्थहरू बाजिन्छन्, यो स्वाभाविक कुरो हो। तर धेरै जसो कुरा यहाँले गर्न सक्ने, गर्न मिल्ने गर्नुभएको हुनाले त्यसमा नेपाल सरकारले, नेपाल सरकारको अर्थ मन्त्रालयले ध्यान दिनेछ। दोहोरो कर प्रणालीलाई हामीले सम्बोधन गर्नैपर्छ। कानुन बमोजिम बाहेक कसैले कर उठाउन पाउँदैन, त्यो चाहे केन्द्रीय सरकार होस्, चाहे प्रदेश होस्, चाहे स्थानीय होस्, त्यसमा हामी स्पष्ट छौँ। ब्याज दरमा अलिकति दबाब छ अहिले हामीले बुझेका छौँ। हिजै हामीले राष्ट्र ब्याङ्कसँग यस विषयमा कुरा गरेका छौँ र पुँजी कहाँबाट हुन्छ, हामीले थप पुँजी प्रवेश नगराइकन अहिलेको समस्या समाधान हुनेवाला छैन। त्यो पुँजी प्रवाह गर्ने माध्यममा हामी जानेछौँ र त्यो माध्यम तपाईँहरू आफै पनि हो। फेरि तपाईँले ल्याउने लगानीलाई हामीले छिटो स्वीकृत गरिदियौँ भने त्यो समस्या स्वतः समाधान हुन्छ। त्यसैले यो समस्याको एउटा पाटो तपाईँहरू हो, एउटा पाटो हामी हो, सँगै बसेर हामी काम गर्न सक्छौँ। त्यसपछि अब अरू कतिपय कुराहरू यहाँहरूले उठाउनु भएको छ। एकद्वार प्रणाली, त्यसको लागि हामीले अहिले भएको कानुनी व्यवस्थालाई पुनर्विचार गर्न खोजेका छौँ। रिपेट्रिएसनको विषय उठाउनुभयो। नेपालमा हजारौँ विदेशी लगानीमा कम्पनी खोलेको छ, तर एउटा दुईवटा कम्पनीलाई मात्रै यो पुँजी फिर्ता लैजाने समस्या किन आउँछ, यो व्यवसाय क्षेत्रले पनि बुझिदिनु पर्यो। तपाईँले दुईवटा तिनवटा बाहेक अरू भेट्नुभयो भने अनि हामीलाई भन्नुहोला, तर उहाँहरूले किन त्यसो समस्या भोग्नु पर्यो भन्दा समस्या उहाँहरू। अर्थमन्त्री खतिवड़ा सरकार रोजगारी के अवसर सृजना कर लायक पर्बाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। पुलिस मकवानपुर से 2 क्विंटल गांजा बरामद केलक अछि। चितवन के सशस्त्र प्रहरी बल गनीमाई गन भंडारण से गश्ती में गेल सशस्त्र पुलिस के टोली बृहस्पति दिन भोर में मकवानपुर स्थित राक रिसांग गांवपालिका 6 से 203 किलो अवैध गांजा बरामद केलक अछि। चितवन आ मकवानपुर जिला के सीमा क्षेत्र में पड़यवाला डाबरांग गांव के एकटा कोठली में गांव के एकटा गोहाली घर में 13टा बोरा में नुका छिपा कर रखने अवस्था में गांजा बरामद कयल गेल। सशस्त्र प्रहरी बल गनीमाई गन भंडारण के प्रमुख सशस्त्र प्रहरी नायब परीक्षक राजू पांडे जानकारी करौने छलथि। धनुषाक जनकपुर में रक्तदान कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। जेएफ क्रियू नामक संस्था केने रक्तदान कार्यक्रम में विभिन्न क्षेत्र के व्यक्तित्व लोकनि रक्तदान केने छलखिन। प्रदेश सभा सदस्य रामाशीष यादव, धनुषाक प्रहरी नायब परीक्षक प्रवीण धिताल, धनुषाक ट्राफिक प्रहरी निरीक्षक हरिनन्दन चौधरी, समाजसेवी अमरचन्द्र अनिल लगायतक सब रक्तदान केने छलथि। अंत में हेडलाइंस एक बार फिर से। आइ फागुन शुक्ल पूर्णिमा, पहाड़ी तथा हिमाली जिला में होली पाबनि मनाओल गेल। मधेश में शुक्र दिन होली। माध्यमिकी परिक्रमा टोली जनकपुर पहुंच गेल। काल्हि अंतर्गृह परिक्रमा जनकपुर आ लगपास के क्षेत्र में शनि दिन होली। एहि वर्षक महामूर्ख के उपाधि राष्ट्रीय सभा सदस्य लाल के भेटल। भोजपुरी स्टार निरहुआ के गीत में झूमल जनकपुर। वाम गठबंधन आ फोरम नेपाल बीच के वार्ता सहमति नजदीक, 1-2 दिन में ठोस निर्णय लेल जाए। राष्ट्रपति चुनाव के तैयारी तीव्र, निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।